कथी होइ है आँय? की भऽ गेल यै ऐ की भऽ गेल किछु नहि किछु नहि तऽ अहाँ उल्टी करै छियै कहै छियै किछु नहि होइया गैस बनि गेल यऽ अहिना किछु भऽ गेल होतै अहिना किछु भऽ गेल होतै हँ खा लेलियै हन ज्यादा ना ना तब कैला ऐसी लग नहि खेलियै हन नहि खा लेबै खा लेबै तऽ उल्टी अहाँके किया होइया से कहबै ने जा देखियौ हे भगवान केना केना करै छै किछु नहि भेलै चाची अहाँ जाउ ने हम जाउ ने किछु नहि होइया अरे अहाँ वएह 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 कऽ रहल छी हम ओतहिसँ अहाँके देख रहल छी तहन हम एली हन एहिठिन हँ गैस बनि गेल होतै हम दवाइ ले लेबै जाउ ने आ ये तऽ कथी होइया हमरा खुलि कऽ कहू ने किछु नहि होइया चाची जाउ ने अहाँ अहाँ हमर माय बनैके कोशिश नहि करू रे हरदम अहाँके कोनो बात पूछै छी तऽ अहिना करै छी ठीक छै जे मन फुरे से करू लेकिन हम जाइ छी मायके कहै लए बुझलियै जाउ एतऽ से ई मौका हमर चाची कहीं हमरा मायके नून तेल लगा के नहि कहि दै कतेक जे छै से अङ्गना सबके काम धन्धा भऽ गेलै की करबै हमर बेटी नमहर भेलै आ एकटा कोनो काम काज करैके नाम नहि लै छै देखै छियै टोला पड़ोसी सबके जे एते एते गो बेटी सब छै सबटा घरके काम काज कऽ लै छै आ हमर बेटी एते गो जुआन भऽ गेलै एको बेर बाते नहि मानै छै लेकिन आइ काल्हि जमाना छै जे बाल बच्चाके कसि कऽ बोलबो करियै डाँटबो करियै आ किछु नहि बुझै छै ओहिना तऽ हमर दियादनी हरदम कंठे चढ़ेने रहै छै रे झुलनी दीदी की भेल अहाँके की होतै हमरा बेटी दरवाजा पर उल्टी करै छन बेटी उल्टी करै छै हँ ओ ललिया जे हन से है तऽ उल्टी करै छै तऽ रातिमे खा लेलकै कनि तरुआ आर बनेने रहियै कनि सबइ आर बनेने कनि ज्यादा खा लेने हमर बेटी तऽ उल्टी तऽ उ की समाद अहाँ लऽ कऽ एलियैन कहै लए बड़का अगला समाद एलियैन कहै लए यही समाद लऽ कऽ नहि एलियै ने अरे जवान जोहान छै तऽ ओकरा पुछथिन ने जे किया उल्टी करै छै आ नहि करै छै से है, हमे कथी पुछबै ये अहाँके तऽ जे छै से एनाही मोन पपाइत रहैला छन गेल केहन बात अहाँ बाजै लए एलहुँ हन आइये हमर मोन पपाइत अपन बेटी अहाँके रहत रहत ने अपन बेटी तऽ का दीप नेस कऽ कतऽ कहाँ गेल दीपनी आ तब दोसर बेटी के एलहुँ हन अलग लगबै लए अरे जाउ केहन एतऽ बात कहै छी हमर बेटी चलि गेलै तऽ हमरा उल्हन दै छी कि नहि हम कथी होल अहाँ एलहुँ हन कहै छै जे अपना जेहने मनमे आम आ बगलमे ईंटा लऽ कऽ एलहुँ हन जाउ जाउ ई कोन खिस्सा कहै छै बगल में खिस्सा। आइ तऽ हमरा बेटी के बारे में नहि कहू हमरा बेटी है तऽ कोइ जे छै से कतौ एहि समाज में नहि हेतै बेटी तते सुंदर हमर बेटी छै आ तते नेट के साफ छै समझलिए कोइ आज तक जे छै से कोइ पड़ोसी या कतौ रिश्तेदार में कोइ जे हमरा बेटी के बारे में बोलो सब बड़ाई करै छै जे झुलनी के बेटी है कतौ जे छै से एरिया में नहि छै एहन बेटी जे केकरो तरफ मुंह उठा के नहि ताकै छै आ सबके हइयो छोड़ि कऽ रे ने कखनो कहने हेतै ने हौ कहने हेतै अहाँ अखन तऽ हमरा अहाँ कहै छी हे गे काकी कतऽ छी गे हँ कक्का कतऽ छी उएह भाषा से कुछ हमरा बेटी के संस्कार तऽ सिखै लए सात जन्म जन्म पर तैयो ने एहन हेबै अखन ने हमरा अहाँ ललका झझकार के बिना कहै हँ। छी लेकिन हे आगा दिन सोच ली है जे केहन सवाल एतन से तहन हमरा जे दूसै छै तऽ अपना कपार पीटी है आ जाउ। हमरा की भेल कथी जे छै से हँ। हमरा बेटी के हमरा बेटी के। कथी बजतेबै ये जा उलहन बर दिया वजह अहाँ के बेटी आ अपन बेटी है। के केहन निकलत अहाँ लड़े के मन या तऽ लड़ि लिअ बढ़िआँ लड़े के सँ। मन हैत भोरे भोरे उल्टी करे छले एलिए कहै ला तऽ उल्टे हमरा संगे झगड़ा जाउ, जाउ, हमरा अंगना, अपना घर जाउ। कथी अपना घर जाउ? किया अहीं के घर छी आइ के ले जाब हम हैं? तऽ हमरा संग लड़बै अहाँके बेटी के बारे में हम एको बेर बोलै छी हरदम मोनाखी से करैत रहै छी आँख अहाँके बेटी जे जहाँ जहाँ चोच में चोच कऽ कतऽ कहाँ गेल अच्छा। गलत खोजै लए करै लए। एहन जे छै से ई धछिया भरि दिन सब दिन हमरा बेटीके कंठे चढ़ेने रहैया, एक रत्ती देखऽ नहि चाहैत रहैया। जाइ छै किया उल्टी भेलै हन, देखिए कतऽ गेलै नहि गेलै देख। कतऽ रहि गेलै छोरी ललिया से नहि जानि। कहलकै कि आबै छै, बहुत इमरजेंसी काम है। कोन इमरजेंसी एहन काम भऽ गेलै? कतहु नजरो नहि आबै हे। आबि गेलही? बाप रे बाप, कथी लए हमरा बजेली गे? सुनू ने। आँय? एकटा गप करैके छी अहाँसँ। गप? हँ। कोन गप? खुशखबरिए छी अहाँ लेल। खुशखबरी? हँ। कोन खुशखबरी? कहलियै की की अहाँ ने हाँ बाप बनैवला छियै, अहाँके बच्चा यऽ हमरा पेटमे। ई की बाजि रहल छ तू? तोर दिमाग में खराब भेलो हो गेलो कि सठिया गेलो हन? एना किया बजै छी? सुनू ने, हम झूठ नहि बजै छी, सच कहै छी। हम अहाँके बच्चाके माय बनेवाला छी। दिमाग तू हमर खराब नहीं कर, बुझली ना? आ ज्यादा नखरा नहीं कर। एना केना भऽ जेतै कि तोर बच्चा के हम बाप बनि जेबै? अहाँ तऽ साथ जिए मरे के कसम खाने रही हमरा संग। अरे जिए मरे के कसम खेलिए तै के मतलब नहीं कि हम तोर बच्चा के बाप भऽ जेबो। हम दुनू शादी करे वाला छलियै ने, अब कऽ लेबै जल्दी की। सुनू ने, हम चाहै छी कि समाजके बीचमे आब अहाँके बच्चाके माय हम बनिए गेलियै, तऽ अहाँ हमरा हमरासँ बियाह दान कऽ लिअ आ दुनू आदमी खुशी खुशी रहब। ई हरगिज नहीं भऽ सके हो, तू जे सोचै छै। आँय, ई बच्चा लऽ के मतलब हम पेट के बच्चा लऽ के हम जाउ गाँव घरमे नाव गाँव हँसाबै लए घिनाबै लए? सही में तो पेट में बच्चा हो गेल? हँ, तऽ चल दवाई खिया देबो एकरा, गिरा ली है। न। चल सफैया करा देबो। जिए मरे के कसम खेने छी, बच्चा से एते तऽ नफरत जिए किया मारे के हम तोरा साथ कसम खेने छौ, ई बच्चा के साथ न। होइया? जतऽ हम लोग की छी, कहते? बियाह कऽ के जेबै गाँव घरमे तऽ की कहते? जे पहिले से ढीर लऽ के एलै हन, पेट लऽ के एलै हन। तऽ बियाह कऽ लेबै ने हमसब। जतऽ अहाँ छी, हम छी, ओतऽ तऽ धिया पुता हेबे करतै ने। हम कुछो नहि जानै छी, चल नुकसान कराबै छौ, चल। नहि। दवाई खिया देबो, चल ने सफैया करा देबो। नहि, सुनू ने, हमरा संगे एहन नहि करू, अपना लिअ ने हमरा, की भऽ जेतै? ये तऽ हम तोरा अपनाबै लए तैयार छौ, लेकिन ई बच्चा के नहि हम अपनेबौ। बच्चा तू गिरा ले आ चल, तकर बाद तू जे कभी हम से करे ला तैयार छौ। बच्चा से एहन कोन अपराध भऽ गेल अहाँके? अहीँके यऽ ने। हाई कन, लेकिन बुझलिए केना जब हम गांव समाज में कहे ला ई बात के कि पहले से चक्कर चल छै, पहले से बच्चा 3-4 महीना, क्या महीना के बच्चा हो? 3 महीना। तो बताई तऽ कतऽ बियाह भेलै या बच्चा हो जेतै? 9 महीना में बच्चा हो तऽ 6 महीना में बच्चा भऽ जेतै। की भऽ जेतै? तऽ दोसर ककरो थोड़ी छी जे अहीँके यऽ ने। हम बच्चा के एक्सेप्ट नहीं करबो। तोरा अगर हमरा से बियाह करे के हो तो बच्चा तू नुकसान करा आ तकर बाद तू हमरा से बियाह करा, चाहे जे कर, जतऽ कहबै ततऽ हम लऽ के चलि जेबो। सुनू ने, एक बेर हमरा कहना मान लिअ, रह दियौ ने, अहीँके यऽ ने। जंगल झाड़मे रोज रोज भेटल लेल अहाँके पास टाइम रहै, हम अपन रही, लेकिन आइ हमरा पेटमे बच्चा भऽ गेल तऽ हमरा हमरा अपनाबऽसँ उन्मुख छी। कहि देलियौ ना, जंगल झाड़ में मिले ला जाए तऽ कथी हम अपने चलते जाइ छी कि तोरे चलते जाइ छी? दुनू आदमी के सुख मिले कि एके आदमी के सुख मिले? ओहि दिन समाज अहाँके किछु नहि कहैत? हँ, जे जंगल झाड़मे हमसब भेटी रोज रोज मन बादमे। सुनू ने, हमरा अपना लिअ। हम कहि देलियौ ना, तऽ बच्चा नुकसान कर तकर बादे हम अपने बोने तऽ हरगिज नहि अपना सकै छियौ। एते हमरा संगे रंग रलिया मनेलियै तऽ अहाँके गाँव समाजके डर नहि रहै। आइ हमरा पेटमे धिया पुता भऽ गेल अहाँके, तऽ समाजके देखै छी अहाँ? अहाँके हमरा अपनाबऽ पड़त, नहि तऽ हम एतै अपन जान दऽ देबै, हम एतै अपन जान दऽ देबै। ई की करै छी? हम अपन जान दऽ देबै, तऽ अहाँके अपनाबऽ पड़त। पागल जकाँ दिमाग नहि लगा, कहि देलियौ हम। नहि कान। जब तोरा इहे मर्जी हो, एते जब तोरा अथी हो, तऽ हम तोरा अपनाबै ला तैयार छियौ, लेकिन तू मरि नहि सकै छै। तोरा चलते पूरा दुनिया से हम लड़ि सकै छी एहि दुआरे कि तोरा से हम सच्चा प्यार करै छी लेकिन तोहर इहे मर्जी हो तऽ ठीक हो तोरो आ तोरा बच्चोके हम दुनूके एक्सेप्ट करै छी दुनूके हम रखै लए तैयार छी गाँव समाज मानतो तब ने की कहतै कि दुनू एके गाँवके है एके बगल के घर के बगल के है केना एक दूसरे से बियाह करते गाँव समाज ककरा नीक कहलकै आइ तकले बात रहलै हमरा माय बापके तऽ हम बना लेबै तऽ ठीक हम सब कुछ तोरा पर छोड़ि देलियौ हँ तू अगर तो अपना मायके मना लेबही तऽ हमहूँ बुझी शादी करै लए तैयार छी तोरा हम ठीक छै ठीक छै हम अपना माय से गप कऽ के हाँ आ तकरा बाद तोरा लगाबू हम दुनू ने मंदिर में शादी कर लेब की आ जब तोहर माय बाप राजी भऽ जेतौ ने हाँ। तऽ पूरा समाज के सामने में तोहर मांग हम भरबो सिंदूर से ठीक है से ठीक है मंदिर में जाके दुनू आदमी बियाह करो ठीक छै की ठीक छै जो ठीक बाय बाय हमरा बेटीके जे छै से हर समय कलंक देखियौ कहाँ छै तऽ उल्टी करे आँय दुनिया भरिके अपन बेटी जे उड़ारि गेलै ने तऽ तें बुझै छै जे एकरो बेटीके एनाहि कऽ कऽ आ कलंक दऽ कऽ आ ताना मारि कऽ आ बेटीके जे छै से कलंक दऽ कऽ उड़ारि बाजि दियै धोछिया तैने निराशी एक रति लाज शरम नहि होइ छै कहाँ छै हमर बेटी गेल हेतै कोनो जे छै सहेली आरके अङ्गनामे कोनो घुमै लए गेल हेतै बाप रे बाप एनाही जे कहिए एकरा बेटीके बारेमे तऽ एक बेर ने बातके अथी करे हमरे झगड़ा करे लए उठे तऽ ओहि दिनसँ हम शपथ खा लेलियै एकरा बेटीके हम नाम चर्चा नहि करै छलियै हमरा बेटीके नाम लै छलै धछिया निराशी अयलही तू कतऽ गेल रही घूमै छलियै घूमै छलियै गे चाची की कहै छलौ हमरा कहै लए गेलै हन जे अहाँके बेटी उल्टी करैया तू सहिए उल्टी करै छली सुन न की तोरा से एकटा गप करैके छै हमरा कथी गप करैके छै बोल तऽ गे हमरा जे पूछै छै तकर जवाब देने सहिए तऽ उल्टी करै छली की भेलो राज उल्टी करै छली सब किछु कहै छी रुक न कि धछिया जे छै से कलंक दै छलो तोरा गे ओनाही तऽ जे छै जहिया से ओकर बेटी उड़हरि गेलै तहिया तोरा से लागि पड़ल छौ तोरा पर केना कहियै सुन न क्या तमसाइ छै ई तो केना ने जे तमसा वाला बाते तोहर चाची कहलखुन हन माय गे की बोल हम न के कथी हम के बोल ले खोल कऽ बोल हम न गे कोई कुछ कहल कौन गे न किछु नहि तऽ कोचिंग पर कोई बा गारि आर देलको हन अहाँ तऽ कॉलेज जाइ छी तखन कोचिंग कॉलेज तऽ गेबे नहि गे केलियै तकरा तऽ हम जे छै से ने से नतीजा कऽ देबै के तोरा गारि देलको गे कोई नहीं सुन न हम गाँव के ना गाँव के एगो लड़का से प्रेम करै छी लड़का सब प्रेम हाँ। गे की बाजला तू गे छौरी की बाजै छी तू गे पागल भऽ गेली हन की ओकर बच्चा छी हमरा पेट में हे भगवान ई की बाजि रहल छी गे मैं- गे तो बाप शर्म नहीं होत बाप शर्म बाप गे घिनौनिया गे घिनौनिया कई अखनी उ मौगी हमरा ताना देलकै है कहै छलै कि जे तोहर बेटी उल्टी कर रहल छ तऽ हम कहियै कि जे दियादनी छियै तें हमरा जे छै से कलंक दै छै माय गे गे धोछिया गे तू कतौ भऽ के नहि रहली गे बाप जे छै से विदेश में छौ आ सुनते तऽ जीते जी मरि जैतौ गे उ हमरा से बियाह करे ला तैयार छी गई धोछिया लाज शरम हो छौ तोरा जे हम ये कॉलेज भेजै छलियै पढ़ै लए आँय इएह करै लए आँय ई छौरे संगे पढ़ाई करै लए तोरा भेजै छलियौ गे गे घिनौनिया गे समाज के लोग सुनतै तऽ की कहतै गे आँय बाप के जे छै से एगो बेटी होइ छै जे पगड़ी के ऊंचा करै छै तू तऽ नाक टीक कटा देलही गे पगड़ी के नीचा कऽ देलही गे ए गे तू एको बेर तू ओहि दिन हमरा बजलही तेँ तोरा ई रहै छलौ कोचिंगके टाइम केतनो आ एक घंटा तू पहिले निकलि जाइ छलियै हम कहियौ तऽ कही नहि गे माय सर हमर जे छै से टास्क अधिकसँ दै छै आ बनबाबै छै पहिले माय उ बियाह करे ला तैयार छी तऽ तोरा कोन दिक्कत छौ बियाह करै लए तैयार छौ हाँ ई की बाजि रहल छी तू हम गेल छलियै बेटा चौरा तोरा पता छौ जे बेटी अपना मोनसँ बियाह करै छै केहन घर रहै छै केहन नेचर रहै छै की रहै छै ओ एडजस्ट नहि होइ छै ने सहीसँ बैस पाबै छै गे तोरा एको रत्ती लाज शरम होइ छौ गाँव समाजके लोक सुनतै तऽ की कहतै आँय गाँवके जे छै से कोइ छौड़ा मनसा ओ तऽ भाइये ने भेलै गे आँय आ भाइसँ तू बियाह करबिही ये कुकर्मी तहिने तोरा लोग कर तोड़ देबो यार बेटी से भगवान हमरा बेटी हेतै बेटी भऽ कऽ जन्म भेल कि बेटी भऽ कऽ जन्म भेल आँय आ जकरा नहि छै बाल बच्चा बाल बच्चा छै तऽ बिना बाले बच्चाके ओ सही छै लेकिन तू हमरा बेटी जन्म भेलै लेकिन कुकर्मी बेटी भेलै इंसान बेटी नहि तू जन्म ले माय ओ तऽ तैयार छै हमरा अपनाबऽ लेल तू किया बुकरै छै हम सही उकरै छौ तोरा आइ हम तोड़ि कऽ हम तोरा राखि देबौ तोरा एक क्या थी तोड़ि देबौ तोरा आइ मारि खा जे छै से हम मुआ दै छौ कुकर्मी के बापो के तऽ मुँह देखते रह गई आइ जे बापो तोहर के नामी गामी छौ आ सब आबै छलै तऽ टोला मोहल्ला में सब जे फल्ला जी छै फल्ला जी छै आ की कहतै आ तू जे छै से मूड़ी गोता देली बाप के जँ ओकरा से बियाह हमर नहि करेबै तो ओकर धिया पुता हमरा पेट में भइए गेलै तऽ हम जी के की करबै जे इएह चाहै छी तऽ ले हम मरिए सुनने के सुनने के लेकिन ई के एकदम ये भऽ गेलै लेकिन हमरो आब चाल चलऽ पड़तै ओकरा केनाहु कऽ मंगवाबै छियै तकर बाद एकरा हिसाब किताब हम लऽ लै छी गई की तू चाहै छी बता जहन ओ तैयार छै हमरा अपनाबऽ लेल तऽ तू पीछे किया हटै छै ठीक छै अगर तू इएह चाहि रहल छी तऽ बादमे तू हमरा नहि कहिहे जे हमर माय गे हमरा एते दुख देलक आ ई देलक तू ओकरा मंगा हम पहिले देख लै छी आ तकर बाद तू चाहै छी जे हम ओकरेसँ बियाह करबै तऽ तोरा हम खुशी खुशीसँ बियाह कऽ देबौ जो ठीक छै ठीक जल्दी लऽ कऽ आ बाप रे आइ नहि हम बजर खसुआ टटीबाके सतपुरखासँ हम भेँट कऽ देलियै तब हम पता छै आइ आ तू लऽ कऽ पहिले आ लेकिन एखन तक आइए हमरा दिमाग केहन हमर बेटी हो गेल से नहि जाय बाप रे बाप बेटी सहारा रे हम सहिए हम दियादनीके हम कोन जवाब दिए सहिए कहै छलै बात लेकिन ओकरा बातके हम जे छै से कोनो कखनो नहि विश्वास केलियै बाप रे की करियै की दीदी की भेलन किया केना चिंता में पड़ल छथि आँय कोने छथिन जा की भेलन कनिया हाँ अहाँके हम जे छै से गारि दऽ कऽ भगेलहुँ अहाँ जे बात कहै छलियै आ जाहि बातके हमरा डर छलए ओ बात सहिए छै की सही छै जे अहाँ कहै छलियै जे अहाँके बेटीके उल्टी भऽ रहल यऽ हाँ से ई बात हकीकत छै ओ जे पुबारी टोलके ओ छौड़ा यऽ मंगला हाँ ओकर वाला हमरा बेटीके बच्चा पेटमे पलि रहल छै आब हम की करियै समाजमे तऽ मुँह देखाबै लायक नहि रहलियै आब हमर जीनाइ मुश्किल भऽ गेलैए कथी जीनाइ आब बुझलियै ने आँय हरदम हमरा कहै छली बेटी उड़हरि गेल बेटी उड़हरि गेल आब देखियौ ने बेटीके केहन ढीर पेट भेल से हँ अनका बच्चाके एहि दुआरे लोक कहै छै जे ककरो उतबा नहि उठाबी कलंक नहि दिए अपनो कोठमे आदमीके रहै छै आब बुझियौ केहन भेल से कन्या- बुझलियै ने जहन- हरदम लड़ै लए छूटै छली अपना घरमे जब आगि लगै छै तऽ पता चलै छै आ दोसर घरमे जब आगि लगै छै तऽ मजाक उड़बै छै तऽ वएह जे छै से हमरा बीत रहल छलै तऽ हमरा बड्ड मजाक उड़ेली बुझलियै ने तऽ आइ देखियौ ने आगाँमे भगवान देलथि केहन से सूर्य भगवान उगै छै तऽ कोइ नहि छिपबै छै तऽ तेनाहिते उगल तऽ देख ले अपने देखली हन आब समाज लोक अहाँके देखत छोड़ू हमरा कथी कन्या कन्या कहै छी सुनू ने। हमरा बेटी के बेटी बुझली कहियो आँय अहाँ बेटी के तऽ बाबू नुनू सुगा कऽ के कहै लगली हम जे उल्टी होइया बेटी बहुत बड़ा गलती केलिए हाँ, जे बहुत अहाँके बड़ा बेटी गलती के हम केलिए। अपना नहीं समझलिए और ओहि समय में अहाँके बात के हम विश्वास नहीं चलू केलिए और हमर हाथ। मदद नहीं केलहुँ लेकिन एखन हमरा अहाँ मदद करू कथी हम मदद करू समाज लोक जानि जेतै तऽ कतहु भऽ कऽ नहि रहत तनी घट ने समाज लोक हमर तऽ कतऽ बुझल का जे भागि गेलै लेकिन अहाँके जे किया में मुनल अछि मुनि कऽ जे रखने छियै तनी घट लोक बुझत ने तऽ हमर मजाक उड़ेलियै ओतऽ अहूँके भगवान मजाक उड़ायत बुझलियै कनिया सभक जे जे होइ छै से अहाँ कहियो बुझली जे हमर बेटी बेटी है जयधी बेटी समान होइए और ओ बेटीके जे छै से मदद गेलै हन ओहि छोड़ाके बोला कऽ आनै लए दुनू दियादनी मिल कऽ तऽ अहाँ जे से कहै छियै सुनू पहिले तऽ हमरो बेटी तऽ अहाँके बेटिये रहए कि नहि कि अहाँके हमर बेटी अहाँके दुश्मन रहए जे हम एके बात कहै छी जे ओहि टाइममे हम नहि बुझलहुँ ओ अनजान अहाँके सुनू मदद पहिले ओ केलियै। अनजान रहै नहि बुझलकै कमे उमर रहै कुछ पैर नीचा कऽ देलकै अपन भागि गेलै तऽ अहाँ तऽ कम से कम छिपेतियै अहीं से कहै छी हमर बात अहाँ सुनू ई बात हम जे केलियै से तऽ हम पाबि रहल छी लेकिन हमर कल्पना अहाँ सुनू अहाँ हमर दियादनी छी बहिन समान और जयधी और बेटी में कोई अंतर नहीं छै हमर बेटी गेलै हन ओहि लड़काके बजा कऽ आनै लए आ दुनू गोटा मिल कऽ आ एहन कऽ जे छै से मालिश कऽ दैके छै एहन कऽ कऽ जे छै सतपुरखा सब भेंट भऽ जेतै आ हमरा बेटीके पेटमे बच्चा ओ पालल छै ओकर खूनके ओ खूनके बदला जे छै से खून लऽ लैके छै दुनू दियादनी मिल कऽ कनिया अकेलासँ नहि हेतै आ ठीक छै सुनो मदद जे हमर करू। बड़ दियादनी छथि हम हिनकर छोट छियनि हमरा पैर पकड़ै छथि ताहि चीजके तऽ हमरा एहसास आब करऽ पड़त से पहिले कहू की प्लान बनबै छथिन पलान जे छै से कहलहुँ एगो सटक्का ओरियाउ हँ कोनो रस्सी ओरियाउ हँ। आ बान्हैके छै आ तऽ कसि कऽ पीटैके छै पहिले चुपचाप पहिले आबऽ दियौ अहाँ छुपल रहू आ जखनी हम जे छै से ओकरा बात करबै कि अहाँ पीछासँ तुरंत धऽ लेब आबि तऽ की कहू छन जे जानसँ मारैके ओकरा करै छथिन कऽ। जानसँ जे छै से मारैके तऽ करबे करबै जे ई करबै कोशिश जे मारि देबै ओकरा ने इएह बाँस ने रहतै हमहूँ ने कहि रहल बसली छियनि। बनतै आ फेर जे ई जे ललिया जे नाटक करतन तऽ कथी करथिन ओ करतै लास्टमे नहि हेतै तऽ बहुत हमरा शख अरमान रहए तऽ हम तऽ ई जे कहै हमर- छियै जे दुनूके तऽ बियाहे कऽ देथुन एहिसँ नीक से रहतनि मारपीट से नहि नीक कनिया नहि ई तऽ नहि हम जीता जिंदगी नहि हुअ देबै जे हम बियाह तऽ बेटीके नहि ओकरासँ करि सकै छी तऽ बेटी और हिनका हम- राजीमे छनि जे हँ ओ तू तऽ एकरा पूरा मार राजीमे छै लेकिन हम नहि ओकरा जे छै से पूरा हमरा खतम करैके छै सुनू ने एहिसँ नीक तऽ बेटीके बियाह कऽ दितथिन सएह ने नीक होतनि मार पीट से ई जे ई की बाजि रहल छियै बिहार और हम अपना जीते जिंदगी ई तऽ नहि हम हो सकै छै आइ जकरा बापके 20 कोसमे नाम छै 20 कोसी बाबू आ तकरा जे छै से बेटीके ई हाल हेतै आ हम ओकरा सामनेमे ओहि छौड़ाके ओहि लल्लू पल्लू छौड़ासँ हम बियाह करबै बेटीके एहन नहि हुअ देबै एते पर अहाँ उतरै छियै ने कनिया तऽ छौड़ाके मारैत आ बेटियोके जे छै से ओहि साथ हम मारि कऽ आ गाढ़ा खूनि कऽ हम गाड़ि देबै आ बेटीसँ हम बिना बेटिएके रहबै हम निपुत्तर रहबै हम बिना बेटीके रहबै लेकिन ई नहि हुअ देबै कनिया पूरा हमर जे छै से खून खौल रहल छै कहलहुँ कनिया अहाँ घबराउ नहि खाली हमरा अहाँ साथ दिअ देखू दीदी घबरायके बात ई नहि भेलै लेकिन लऽ दऽ कऽ हिनका एकटा बेटी छनि नहि आ कहै छथिन ओकरो मारि देबै ओकरो मारि देबै दुनूके मारि देबै कनिया ओ बेटी नहि छियै बेटी भऽ कऽ हमरा कोखिमे नहि जन्म लेलकै ओ बेटी भऽ कऽ जन्म लेलकै ओकरा हम बेटी नहि कहै छियै ओ तऽ हमर कायल भऽ गेलै कायल समझलियै ओहि कलंखनी बेटी भऽ गेलै अगर हमर बेटी रहिते रहए तऽ हमरा साथ देते रहए आइ नामी गामी बाप रहे ओकर इज्जत मान और पाग रखते रहे ककरो तरफ मूड़ी उठा के नहीं देखते रहे जेना कि हम भरोसा रखने रहिए जेना ओकर बाप भरोसा रखने रहे हर समय जे छै से चौबीसो घंटा फोन करैत रहै छै जे केना हमर बेटी ललिया छै आ से अरे बेटी तऽ एते बड़ा घटना केलकै सुनथु ने एना जे घटना केलकै घटना केलकै तऽ हिनका इएह विचार छनि तऽ इएह करऽ चलो तऽ हम दै छियनि साथ हँ अहाँ हमरा साथ दिअ हँ तऽ छोड़ै हम के दै नहि छियनि छै। साथ सही में अहाँ के माय मान गेल हँ और हमरा तो विश्वासे नहीं भऽ रहल है कहुना कहुना कऽ के माँके मनेलियै लेकिन लेकिन हमरा यकीन नहीं भऽ रहल है कि अहाँ के माय मान गेल मानि गेलै चलू मान गेलै तो कोई बात नहीं हमहूँ तो अहाँके अपनाबै लए तैयार छी ने आ सबके सामने में दुनू आदमी शादी करबै अहाँके मांग भरब तऽ हाँ ना ओ, इएह छियौ गे हँ इएह एना छियौ गे। किया करै छी पकड़ू पकड़ू कनिया चुप दे ना कथी छोड़ि देतै छोड़ि दै चाची पकड़ि हमरा बेटी के जिंदगी खराब भेलै हन हमरा छोड़ दियौ आइ नहि सतपुरखा से तोरा भेंट कऽ देलियौ तऽ देखी तू अरे हमरा छोड़ दियौ चाची छोड़ ना किया छोड़ दिए आँय? हमरा छोड़ दियौ चल किया चलल जा छोड़ ना छोड़ ना हमरा बेटी के जिंदगी खराब कर देलही। आँय? आइ हम तोरा छोड़े देखी आब। ना छोड़ दे ना मैं गई छाती फटे है, छाती। ना छोड़ दे आँय? बियाह करबी बियाह आँय? तोरा तोरा सोचे के चाही जे गांव के बेटी छै हमरा बहिन के समान हेतै आ तही तू बहिन के साथे तू इज्जत से खिलवाड़ तू एते गो जे छै से घटिया कर देली काम रे आँय आइ तऽ तोरा हम छोड़ नहि सकब। ललिया ललिया चल तोरा हम छोड़ नहीं छोड़ छोड़ दिए पकड़ू कन्या मारा थोड़ा यहाँ जल्दी भाग गेल अरे ओ कर्मी एकरा भगा दे कन्या के देख जल्दी करू हाथ पकड़ू हाथ हाथ पकड़ू छोड़ दो तोरा छोड़ दो हम पकड़ने छलियै से जा तू हमरा सामने में फसरी लगबै छली तऽ हे देख जल्दी दाबू ना जल्दी आई बेटी सकिन बेटिया फला अब कथी कोन अछि हैं कनिया अब कथी कनिया कनिया करै छी चलू है बेटी पर हमरा बहुते आस रहे से अपना हाथ से अपना बेटी के हत्या कर देलिए केहन बड़ा जे छै से तो बेटी एहन कुकरा काय तहन ना अहाँ हत्या केलियै से पहिले कहू चलू ओतऽ सँ। ललिया कथी ललिया ललिया करै छी केहन करामा कैलही तोरा साफल हा कुमार में कहै भगिए छलै, लेलही गे करै है बेटी तऽ बुझबे नहि करै छलै आ जब ढील पेट सुसुआ लेलकै तऽ अपने मारल के अपने कानै छै चलू कनिया के कहलहुँ कि हाँ एते रहो कोदारि से जल्दी अथी करै छी नहीं तऽ कोई कहि देतै थाना में तऽ पुलिस आबि जेतै हँ ठीके कहै छी एकरा तऽ हमरा सजा होत। एहन कह दियौ जे बुझै नहि कोइ अपना भैंसुरो के नहि फोन पर हम कहब नहि ककरो कहबै दुनू आदमी मिल कऽ हमहूँ फंसब ने कहबै बोखार लगले तऽ खत्म भऽ गेलै गे दाइ हँ, गे तऽ हम ओतऽ दाइ छियनि। गे दाइ एते जोर से कानै छथिन से दिमाग छन कि नहि एको रत्ती टोला मोहल्ला के लोक जे सुनतन तऽ की कहतन जे कैले आइ झुल्ली अंगना में भोरे भोरे हाक डाक भऽ रहल छै ई बात तऽ ठीके कहै छी ठीके कहै छी सुनि जेतै सब तऽ तुरंत जे छै से थाना खबर करतै आ थाना खबर करतै तऽ पुलिस आबि जेतै कहलहुँ की कनिया की एतऽ रहू कोदारि लऽ कऽ हम अपना बाड़ीमे हल्का खद्धा खुनै छी आ ओहीमे कऽ दऽ कऽ दफना दैके छै जे हिनका करे के छन जल्दी सिन झाँपि तोपि देथुन बुझल की ठीक छै। कोइ एतै तऽ बड़का हल्ला भऽ जेतै ठीक छै, अहाँ कहै छी। पकड़ा जेती लऽ जेतन पकड़ि कऽ ई हम कलंक देखै छियै लोक सब आबै जाइ बेटी जो आब हमरा जे छै से बेटी सनी बंसी बेटी रहल आ जल्दी जाउ जाउ दीदी की अरे करै छी सुनौथ ना तऽ सबटा तेहने काम करै छथि जाइ छथि कोदारि लए कऽ खुनथिन खानथिन केओ चलि एतै रोड साइडमे घर छन देख लेतै एकरा लऽ चलौथ जंगलमे उठा कऽ कतहु धऽ देबै आ हमर हमर दू अथी छड़ मारि कऽ आ धऽ देबै तरमे कऽ एते खुनबै ने जल्दी चलू चलू जल्दी चलू चलू बाप रे बाप बड भारी छन यै, नीक केहन छै। कऽ पोसने रहियै आगे ये कनिया ये की जल्दी जल्दी करै छथिन नहिए ने ये हगम गेलथि केन खुनू लाबू 5 किलो का महीना में घी खिबै छली कैले लोक सुनतै बाप रे बाप अपने कहियो देलखिन हँ अपने कनबो करै छथिन जल्दी खुनू ने गे नहीं तऽ हमरा फंसा राखि दे फसानमे फसतै नहीं फंस जल्दी करू ने ई तऽ आओर हमरा हमरा डर होइए ये रोड साइड